अभी तक अहाँ कतेक कथा वगैरह करा चुकल छी? कथा लगभग लगभगमे? हँ, लगभगमे कथा अहाँके जे छै से 87 88 टा कथा हम करबा चुकलहुँ हँ। आलोचना जे छै हर आदमीके होइ छै, ठीक छै? जब सीताजीके आलोचना भेलै, रामजीके आलोचना भेलै, भगवान सबके आलोचना भेलै, तऽ आदमीके तऽ होइते छै आलोचना। तऽ अहाँके बारेमे सेहो धरातलपर सुनै छी कि मतलब कि ई हमर कहनाम नहि अइ, हमर ई हम नहि कहि रहल छी, लोकसब कहै छथिन पण्डीजी जे छथिन ओ जे छै दलाल छथिन। तऽ एहिके बारेमे की कहऽ चाहबै? अहाँ सब गोटेके जे छै सनौ मिथिला पेजपर बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी। आओर अभी जे छै हम अभी छी मधुबनी जिलाके बेनीपट्टी प्रखण्डके अन्तर्गत नगवास पञ्चायतके अन्तर्गत जे छै बरही गाममे छी अभी हम। आओर हमरा साथमे छथि अभी एकटा युवा पण्डित जी, जिनका देख सकै छियै जे युवा अवस्थामे छथिन आओर पण्डितजी छथिन। तऽ युवा अवस्थामे पण्डितजी छथिन, तऽ हिनका बारेमे जे छै किछु हिनकासँ सवाल करबै आओर हिनकासँ किछु बातचीत करऽ चाहै छी। बहुत सारा काज करै छथिन, तऽ हिनकर नाम भेलनि सुमित शास्त्री जी। तऽ सबसँ पहिले अहाँसँ हम ई कहऽ चाहब कि अपने जे छै आइ काल्हिके युवा सब जे छै अहाँके अवस्थामे कोइ भक्ति लाइनसँ नहि जुड़ऽ चाहै छै, अदर कोनो काज केलक, अदर जगह, मतलब कि भक्ति लाइनमे कोइ आबि नहि चाहै छै। अहाँ जे छै केना एहि भक्ति लाइनमे आबि गेलियै? अहाँके उम्र कतेक भऽ रहल अइ आओर एहि लाइनमे अहाँके आबऽके जर्नी की रहलै, से किछु बतबियौ। हमर उम्र 27 वर्ष भऽ रहल अछि। आर एहिमे उद्देश्य हमर एकेटा अछि कि युवाके जे छै सनातन धर्मके ओर घिचैके, कि जे युवा जे भटकि रहल छथि, आइके पीढ़ी पूरा भटकि चुकल छथि, ताहि दुआरे सनातन धर्मके कार्य करैत, किएकि एखन नाच वगैरह, हम पहिलेहो कहलहुँ हन कि नाच वगैरहमे बेसी हुनका रुचि रहै छनि आओर कोइ धार्मिक आयोजन हैत ओहिमे समय नहि दऽ पेतथि। हमरा यही प्रयास अछि आओर इएह प्रयास लऽ कऽ हम काज कऽ रहल छी। आओर पहिलेहो कहलहुँ कि हम पञ्चायतमे नहि, देशमे कार्यक्रम हमर चलैए, अनेको जगह कार्यक्रम हमर युवा जुड़ि रहल छथि आओर काज कऽ रहल छथि। एतऽ अहाँके यज्ञ समापन जे अछि, 12 तारीखके यज्ञ समापन अछि आ 17 तारीखसँ सीतामढ़ीमे विष्णु महायज्ञ होबऽ जा रहल अइ फेर। अच्छा, चलू अहाँ सबके पहिले एकटा चीज आओर बता दी एहि वीडियोमे। एहि वीडियोमे जे छै अहाँ सबके हम यज्ञके बारेमे नहि बतेलियै। तऽ बरही गाममे जे छै बहुत बड़का एकटा महायज्ञ भऽ रहल छै आओर एतऽ जे छै यज्ञ हेतै, श्री राम कथा हेतै आओर भी बहुत सारा चीज हेतै, बहुत सारा मूर्ति बनतै। आओर ओहिके आयोजन कर जे छै बरहीके ग्रामवासी आओर साथमे आसपासके जतेक भी ग्रामके लोक छथिन सब कऽ रहल छथिन। कहि सकै छियै कि पूरा जिलाके आदमी कऽ रहल छथिन एतऽ आयोजन। तऽ एहि आयोजनमे हिनकर सेहो बहुत बड़का मतलब कि एकटा योगदान छनि, बहुत बढ़ि चढ़िकऽ भाग लऽ रहल छथिन। तऽ ई भऽ गेल अहाँके यज्ञके बात। अहाँसँ हम एकटा ई सवाल पूछि रहल छी कि अहाँ एहि लाइनमे एलियै केना? मतलब अहाँके घर कतऽ भेल आओर एहि लाइनमे अहाँ एलियै केना आओर कहिया एलियै एहि लाइनमे अहाँ? लाइनमे हम जे छै 2013मे एलियै। अच्छा, 13मे एलियै। हँ, घर हमर इएह मधुबनी जिलामे नवहत पड़ैए। अच्छा अच्छा। रामपट्टीके बगलमे छै। जी जी। आओर 2013सँ एखन तक हमर जे धार्मिक आयोजन अनेको जगह भेलै हन आओर हनुमान जीके कृपा जाबे तक हमरापर रहत अनेको जगह चलैत रहत धार्मिक आयोजन। कतबो पहिले अहाँ कहलहुँ कि अहाँके विरोध बहुत होइए, लेकिन हमसब विरोधसँ पीछा नहि हटै छी कि सनातन ओ सवाल पर हम आयब, ओ सवाल पर हम आयब। हमरा सबके एकेटा कार्य छै कि धार्मिक आयोजन होइ। आओर धार्मिक आयोजन बहुत तरहके बात छै, केओ आदमी कहथिन कि जे छै पहिले कहलहुँ कि बिजनेस है, कोइ धर्मके आयोजन होइ छै से बिजनेस नहि होइ छै, लेकिन पेट सबके छै आओर भोजन सब आदमी करै छथिन। तऽ पैसा तऽ चाही। पैसा चाही तऽ चाही, तऽ हमरा लग जे अबै छै ओ सेवामे जाइ छै आ सेवामे जे भेलै अपन हमर खर्चा भेलै, आओर किछु नहि। अहाँ जे मानि कऽ चलू भक्ति लाइनमे एलियै तऽ ओहिमे कोनो अहाँके कोनो मतलब बाबाके हाथ रहनि या कोनो सन्तके हाथ रहनि? जेनाकि प्रेमानन्द जी महाराज कहै छथिन कि हम भक्तिमे एलियै कि ओ हुनका लगलनि कि आब जे छै हम घर उर छोड़िकऽ हम चलि जाइ छी बाहर। तऽ अहाँके की लागल कि अहाँ केना एहि लाइनमे आबि गेलियै, से हम ई पूछऽ चाहै छी। मतलब कोनो एहन चीज भेल हेतै ने कि अहाँ जे छै अहाँके एहि लाइनसँ लगाव भऽ गेल, भगवानसँ लगाव भऽ गेल आओर अहाँ एनी आबि गेलियै? हमर गुरु महाराजके असीम कृपा छनि। अच्छा अच्छा। जे वृन्दावनके छथि। हँ हँ। हुनके कृपासँ हम ई कार्य कऽ रहल छी आओर विशेष एहि विषयमे नहि कहि सकै छी केना एलहुँ नहि एलहुँ, ओ हनुमान जीके ठाकुर जीके कृपा छलनि कि हमरासँ ई काज करबैके छनि। जरूर जरूर। तऽ भऽ रहल छै। चलू, अगला सवाल अहाँसँ हम ई कहब कि अहाँके जे छै हमहूँ देखलियक अपनो तौरपर जे छै हम अहाँके देखलियै आओर भी ग्रामके लोकसभ कहै छथिन कि अहाँ अलग अलग गाँवमे जाकऽ जे छै युवाके इकट्ठा करै छियै आओर ओतऽ जे छै श्रीमद् भागवत कथा भऽ गेलै, राम कथा भऽ गेलै, ओहिके आयोजन करबा दै छियै, जबकि एहन आयोजन सबमे जे छै 4 लाख 5 लाख रुपैआ खर्चा होइ छै। आ 4 लाख 5 लाख रुपैआ खर्चा करनाइ मतलब कि एकटा बहुत बड़का बात भऽ जाइ छै। अहाँ युवा सबके इकट्ठा कऽ दै छियै आओर ओहिके बादमे जे छै युवाके इकट्ठा केलाके बाद ओ आयोजनके अहाँ सफल करा दै छियै, तऽ अहाँमे ई की क्वालिटी अइ कि अहाँ सफल करा दै छियै? अहाँके एते आत्मविश्वास अबै कतऽसँ? पहिल बात छै कि हम सफल कराबै नहि छी। हम पहिलेओ कहलहुँ, हम सफल नहि कराबै छी, सब हनुमान जी करै छथिन। हम अहाँ एकटा माध्यम छियै। हनुमान जी पर सब छोड़ि दियौ, सब काज भऽ जायत। किएकि कोइ यज्ञके जे छै से अध्यक्ष हनुमान जी होइ छथिन, तऽ हनुमाने जी सफल कराबै छथिन। हम किछु नहि छी एहिमे। इकट्ठा करै छियै तऽ युवो जे इकट्ठा होइ छै तऽ हनुमान जीके कृपा जखन होइ छनि तखने इकट्ठा होइ छथिन युवा। अभी तक अहाँ कतेक कथा वगैरह करा चुकल छी? कथा लगभगमे? हाँ, लगभगमे कथा अहाँके जे छै से 87 88 टा कथा हम करबा चुकलहुँ हँ। 87 88 टा कथा करबा चुकल छी। अच्छा, चलू, नहि, बहुत नीक बात छै। आओर आगाँ अहाँसँ ई पूछऽ चाहब हम कि आलोचना जे छै हर आदमीके होइ छै, ठीक छै? जब सीताजीके आलोचना भेलै, रामजीके आलोचना भेलै, भगवान सबके आलोचना भेलै, तऽ आदमीके तऽ होइते छै आलोचना। तऽ अहाँके बारेमे सेहो धरातलपर सुनै छी कि मतलब कि ई हमर कहनाम नहि अइ, हमर ई हम नहि कहि रहल छी, लोकसब कहै छथिन पण्डीजी जे छथिन ओ जे छै दलाल छथिन, तऽ एहिके बारेमे की कहऽ चाहबै? देखियौ, हम हुनका सबके किछो नहि कहऽ चाहै छियनि। अपन अपना स्तरसँ सबगोटे सोचै छथिन। हम एकेटा रखै छी, हमहूँ जहन सुनै छियै तऽ किछु काल कष्ट मनमे होइ छै, लेकिन ओ जखने कहै तऽ हनुमान जीके कहि देलहुँ, बस सब बिसरि गेलहुँ ओकरा। एहि सबपर कोनो हम विवेचना नहि करऽ चाहै छी कि जे कि कहै छथिन कहऽ दियौन हुनका, कहै लेल कोनो बात मना नहि छै। हँ, ओ तऽ छैहे, आलोचना तऽ हर आदमीके होइ छै। आओर अगला सवाल ई कहब कि अहाँके शादी भऽ चुकल अइ या अभी करबै अहाँ? नहि नहि, एहन तरहके कोनो हमर अथी नहि अछि। मतलब शादी नहि करऽ? नहि नहि। अच्छा, तऽ चलू, ई छलाह हमरा साथमे सुमित शास्त्री जी आओर सुमित शास्त्री जीसँ बातचीत केली, बहुत नीक लागल। आओर सबसँ बड़का बात कि युवा अवस्थामे जे छै एहि अवस्थामे भक्ति लाइनसँ जुड़ि गेल छथिन आओर एकटा हिनकामे एकटा लीडरशिप क्वालिटी सेहो छनि कि अलग अलग गाँवमे जाकऽ जे छै कथाके आयोजन करबाबै छथिन आओर ओतऽके युवाके इकट्ठा करै छथिन। तऽ नीक कार्य कऽ रहल छथिन, नीक काम करै छथिन। आओर अभी जे छै बरहीमे बहुत बड़का महायज्ञके आयोजन भऽ रहल छै, तऽ ओहिमे सेहो लागल छथिन आओर ओ यज्ञ सेहो सफल हेतै। तऽ अहाँ सब गोटेके जे छै ई वीडियो केहन लागल से बताउ आओर हिनका बारेमे जे किछु भी कोइ किछु जानै छी तऽ ओ कमेन्टमे बताउ। आओर एहि वीडियोमे आओर आगाँ जे छै ज्यादा किछु नहि कहब हम, तऽ एहिके साथमे छै वीडियोके हम समाप्त कऽ रहल छी। आओर अहाँ सब गोटेके वीडियो केहन लागल कमेन्टमे जरूर बताउ। आओर अहाँ सब गोटेके अगर नीक लागत तऽ हम जे छै अलग अलग जे भी आसपासके सन्त महात्मा छथिन या जे भी लोक एहन छथिन हुनकासँ सेहो बातचीत करब, अहाँ सबके सेहो देखायब। तऽ चलू, ठीक छै, भेँट करब दोसर वीडियोमे। तब तक लेल अहाँ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद।